दरभंगा में हो हाईकोर्ट बेंच की स्थापना। पंडित रामनारायण झा की अध्यक्षता में रविवार को दरभंगा, मधुबनी और समस्तीपुर के बुद्धिजीवियों की बैठक हुई। स्वागत भाषण विनय कुमार झा संतोष और संचालन सुजीत कुमार आचार्य ने किया। संयोजक प्रोफेसर उदय शंकर मिश्र ने कहा, बिहार राज्य बहुत बड़ा है, इसलिए विकेंद्रीकरण कर दरभंगा में हाईकोर्ट बेंच का और उप राजधानी की स्थापना हो। अध्यक्षीय भाषण में पंडित रामनारायण झा ने कहा कि दरभंगा में हाईकोर्ट बेंच एवं उप राजधानी के लिए संघर्ष किया जाएगा। प्रोफेसर उदय शंकर मिश्रा एवं विनय कुमार झा संतोष ने कहा कि 101 सदस्य संघर्ष समिति का गठन किया जाएगा। धन्यवाद ज्ञापन प्रोफेसर चंद्रशेखर झा बूढ़ा भाई किया। एकत्र भेल छी दूटा मुद्दा पर जे हमर सबके पूर्वसँ ई मांग अइ, एहि दिशामे 18टा जिला जे मिथिलामे बचल छै ओहि जिलाके समर्थन सेहो प्राप्त अइ। हमसब एहिपर 7 ईस्वीमे राष्ट्रपतिके सिग्नेचर करा कऽ विभिन्न जिलासँ समर्थन प्राप्त कऽ कऽ पठौने छियै। हमरा लोकनि अनेको बैठक कयलहुँ, अहाँके लहेरियासराय कोर्टोमे कयलहुँ, बच्चा बाबूके इसकुलमे कयलहुँ आओर बहुत कार्य कयलहुँ। आइ हमलोग सब बैसि कऽ 3 जिलाके केन्द्रित कयलहुँ हेँ, जाहिमे अहाँके मधुबनी, दरभंगा, समस्तीपुरके लोकके बजा कऽ एकटा बृहद कमिटी बनायब। ओहि कमिटीके माध्यमसँ दरभंगामे हाईकोर्ट बेंचक स्थापना हो आओर दरभंगामे उपराजधानीके स्थापना हो। बिहारके पटनामे, पटना एखन राजधानी छै आओर पटनामे हाईकोर्ट छै। ज्ञात हो जे आइसँ 20 वर्ष पहिले 4 अगस्त 2000के एहि राज्यसँ एकटा राज्य निकलि गेलै, ओकर नाम छै झारखण्ड। तऽ एहिसँ पहिले एकीकृत बिहार राज्यमे दूटा राजधानी छलै। एकटा राजधानी छलै पटना, एकटा छलै राँची, आओर दूटा छलै हाईकोर्ट, एकटा छलै पटना, एकटा छलै राँची। आ 20 वर्ष भेलै, एहि प्रदेशके आबादी सेहो बढ़लै आओर हर ठाम केन्द्रीकरणसँ विकेन्द्रीकरण होइ छै। ताहिके तहत एतुक्का आम लोकके, गरीब गुरबाके सुविधा होइ, ओकरा शासन प्रशासनमे सुविधा होइ, तऽ ई जे गङ्गाके एहि पारके जे क्षेत्र छै तकरा मध्यमे अहाँके दरभङ्गा पड़ै छै। तैँ दरभङ्गामे जतेक राज्य स्तरीय कार्यालय छै, राजधानी छै, एतऽ कैबिनेटके बैठक होइ, राज्य स्तरीय कार्यालयके एतऽ अहाँके एकटा प्रमुख केन्द्र होइ, जाहिसँ एतुक्का लोकके दूर नहि जाय पड़ै। एतऽसँ लऽ कऽ पूर्णिया तक आओर इम्हर मुजफ्फरपुर तक एहि बीचमे ई अहाँके जगह पड़ै छै। एहि पार सीतामढ़ी भेलै। लगभग 18सँ 20 जिलाके केन्द्रमे पड़ै छै। ओना अहाँके लगभग 25-26 जिलाके लोक एतऽ आबि सकैए। तऽ तैँ हमर सबके माँग अइ एतऽ जे से न्यायिक व्यवस्थामे हाईकोर्टमे कए बेर तारीखे पता लगाबऽ लेल जाय पड़ै छै। जँ एतऽ हेतै तऽ लोकके न्यायो त्वरित न्याय भेटतै। एतऽ आबिकऽ लोक देखत। एतऽ उपराजधानी हेतै तऽ एतऽ जहन अगर जँ मुख्यमन्त्री बैसतै, ओकर कैबिनेटके बैठक हेतै, तऽ एतऽके खराबी आओर खूबी ओकरा बेसी बुझेतै, आओर बेसी बुझेतै तऽ जल्दी ओकर समस्याके समाधान करतै। तऽ तैँ एतऽ हमसब उपराजधानी ताहिके लेल हमसब दरभंगा, मधुबनी आओर समस्तीपुरके जे अइ से लोकके बजेलियै हँ। ताहिमे अहाँके मधुबनीसँ जे से मधुबनीके कांग्रेसके जिला अध्यक्ष शीतलाम्बर झा जी आओर सी पी I के जिला जिला सचिव जे छै से आयल छथि, हम हेमचन्द्र जी हमरा सबके बीचमे। समस्तीपुरसँ हमरा सबके शिक्षक संघके नेता प्रेम जी आयल छथि, प्रेम कुमार झा प्रेमजीत जी आयल छथि हमरा सबके बीचमे। जे से अहाँके मधुबनीसँ मीनू झा जी आयल छथि, प्रोफेसर मीनू झा, आ दरभंगाके तमाम राजनीतिक दलके प्रतिनिधि, एतयके जिला अध्यक्ष कांग्रेस जे से सीताराम झा, एतय जदयूके जे से अहाँके राज्य स्तरीय नेता जे छथि अहाँके डॉक्टर राम मोहन अहाँके झा जी, सी पी एम के नेता बालाजी, अहाँके सी पी I के नेता जे से राजीव कुमार झा जी। कहब जे ई माँग जायज छै, आ जँ जायज छै तऽ एहि माँगके हमसभ केना मतलब आन्दोलनके माध्यमसँ पायब, ताहि लेल एकटा रणनीति बनाबऽ लेल आइ छी अहाँके बैसार केने। तकर हम छी आयोजक छी उदय शंकर मिश्र। संयोजक सर, हाईकोर्ट और इसके राजधानी। इसके यदि हम तकनीकी पक्षों की बात करें तो आपने अभी अपने भाषण में कहा है कि ये जो है सुप्रीम कोर्ट का ऑर्डर आया हुआ था, उसमें इसको यहाँ पर जो है बनाने की बात हो रही है, तो क्यों ऐसा लग रहा है कि इसको एक आंदोलन का जो है ये रूप देना पड़ेगा? एहि लेल जे कि सरकार जे छै से सरकारके बारेमे एकटा बात विनोबा भावे कहने छथिन जे सरकार ओकर नाम छै जे सड़कि सड़कि कऽ चलै, बुझलियै? तऽ तैँ सरकारी व्यवस्थामे जो लिखा पढ़ी भेलै तऽ से आइ मतलब 20 सालसँ भऽ रहल छै, से तऽ नहि आगाँ ससरलै। तऽ तैँ सामाजिक राजनीतिक चेतनाके लेल जे जहन अहाँ आवाज जोरसँ उठाबै छी तऽ सरकारके कानमे जाइ छै, आओर जोरसँ आवाज जहन जाइ छै तखन काज जल्दी होइ छै। ताहि लेल एकटा राजनीतिक सामाजिक आन्दोलन, एकटा सत्याग्रह हमरा सबके मतलब कि अहाँके मतलब हमसब करी जाहिसँ सरकार हमरा सबके मांग पूरा करै। ऐसा नहीं लग रहा है कि इसमें दरभंगा के अलावे जो बिहार के, उत्तर बिहार के जितने भी सारे ज़िले हैं, उधर पूर्णिया की तरफ के ज़िले हों या इधर पश्चिम चंपारण तरफ के ज़िले हों, उन लोगों का भी समर्थन की ज़रूरत आपको पड़ सकती है? हमरा सबके एहिसँ पहिले गेल छलहुँ दरभंगा कोर्टमे। एकर जे अभियान चलल रहै 2005मे, ताहिमे 18 जिलाके बारके समर्थनके पत्र हुनका सबके पासमे छनि। 18 जिलाके लोक समर्थन दऽ चुकल छै। प्रयास हेतै सरकारके लगमे जँ ओकर दोसरो प्रस्ताव अबै छै। एखने एम्स छलै तऽ भागलपुर प्रस्ताव छलैए, अहाँके सहरसा प्रस्ताव छलै, दरभंगा प्रस्ताव छलै। जे उपयुक्त लगलै सरकार ओकरा करतै। हम बेटर बुझै छी दरभंगाके मांग, तैँ रखलियै। आओर अहाँके सरकारके लगमे जेतै, सरकार बहादुर जे फैसला करतै सएह ठीक हेतै जी।